गे फूलो गे केना के मनुआइल से हमरा बहुत टेंशन भऽ गेलै। क्लासो में तोरा देखलो चुपे चाप छले। देखी ना भैया आइ हमरा देखल लड़का सबके बजेने है। हम क्या बाजी भैया के कहली हम बियाह नहीं करबै, बियाह नहीं करबै। हमरा पढ़ के अगाड़ी बढ़ऽ के है, अगाड़ी पढ़ पढ़ऽ के है, बड़का आदमी बनऽ के है। भैया नहीं बुझे। हम तो अपना घर के आदमी के कहि देनी से हम पढ़ लिख लेबो तब बियाह करबो, नहीं करे तो जल्दी बियाह। घर के आदमी बुझतौ, हमर घर के आदमी थोड़ी बुझैया से। आइ बजेने है लड़का सबके, आइ की हेतै नहीं हेतै हमरा नहीं पता, बड़ डर होइए। आइ अबै? अबै आइ आइ। देखल जाओ सरकार, लड़की हमर जे है अच्छा अच्छा से कॉलेज में पढ़ैया, पढ़ाई लिखाई में कोनो दिक्कत नहीं है ओकरा, पर बियाह के बादो तो लड़का वाला पढ़ा सके है ना। अरे पढ़ेबे करबै की? अरे वाह। हाँ। एकटा बात हम नहि बुझलियै हाँ। जे अहाँके बेटी यऽ? हाँ। हमरा तऽ नहि बुझाय अहाँके बेटी, अहाँ तऽ पूरा जवान जकाँ लगै छी। ओ महाराज, ओ कोन खेत के मूली उठा के लऽ के एलहुँ हँ? धिया पुता आदमी के अब पूछिए। देखियौ, ओ लड़की हमर बहिन हेतै। अब कन्यादान में तऽ लड़का लड़की के बात चलै छै, ताहि दुआरे कहलियै या हम। ए आ बुझली तऽ हमहूँ सब कन्फ्यूजन देखियौ, छलै दान पड़ि गेल। दहेज के बात रहलै, दान दहेज के बात रहलै, आइ काल्हि दहेज लऽ कऽ कोइ धनिक नहि भऽ जाइ है। ओहो बात छै। लेकिन खुशी दान महाकल्याण हमरा से जे जुड़तै से हम करऽ लए तैयार छी। काम काज करऽ में कोनो कॉम्प्रोमाइज नहीं, ए, पूरा एकदम से काम काज करिए। ई बियाह भेल हमरा। बियाह भेलै? अच्छा, जो पढ़ऽ गेल छलै बौआ की? ए पढ़ै छै केनी ओकरा। कॉलेज गेल छलियै? हाँ तऽ काका, आँय? वो लड़की के तऽ अझक्के देखलियै ना, हाँ। बड़ सुंदर है। दान दहेज में नहीं जा, बियाह कर। अरे दान दहेज तऽ बात के बात छै, लड़की सुंदर रहली तऽ भऽ गेलै ने। पढ़लो लिखलो है, काल्हि के दिन तो आरो पढ़ा सकै छा, नौकरियो करवा सकै छा। सही बात, बात तऽ सही कहली। तोहर सोच कतऽ तो ऊपर हो से सबके मालूम है ना। देखा बाप, हाँ। कते दिन गेल तू लड़की देखै ला, सब छाँटि देलक। कते दिन गेल तऽ मछली लड़की हमरा पसंद है, अगर जे ई जे कोनो डिसमिस भेला ने तऽ तोरा छोड़बो ने हम। नहीं हड़बड़ा, बुझली? नहीं हड़बड़ा आ दिमाग से काम ले, यार छियै ने हम। हाँ। चुप जा। कथी भेल फूलो? बाप रे, हम कहने चलिए, कहने चलिए हम अभी पढ़बै, आगा बढ़बै, अभी बियाह नहीं करबै, तैयो दूरा वाला लड़का वाला सब आइले। बात बुझि आब देखत चलि आइले तऽ कथी करबै? बापो भाई के इज्जत कनी रखियौ। अरे भौजी, अहाँके भारी लगी हब फूलो? केना हमरा भारी लगतै? फूल से नहीं लऽ ले, धन संपत्ति लऽ ले। है उनकला बात हम कहै छिचर बबर बबला। हम नहीं करबै। पढ़े वाला आदमी कनी पढ़े लिखे दियौ ने, टैलेंट हेतै पढ़े में, कुछ कऽ लेतै हम अपना लाइफ मरि में। जायब, हम कुछो करू, हम कुछो। आँय, हम कथी करबै? हम कहू गोर ने। लागै छै, हम अखन बियाह नहीं करब। नहीं करबै? अभी नहीं करब। तऽ हम एगो आइडिया दो, एगो आइडिया दो। दियौ ना भौजी, कोन आइडिया कहू लेकिन ना। भैया के नहीं था, ओना हाँ? मारि देतै। नहीं, हम ककरो नहीं कहब, ककरो नहीं पता चल। ओकरा सबके सामने जाके आ भूत खेलाय लगू, नाटक करू। आदमी के कोनो खोट देखे ना लड़की में, अपने छाँटि दै है। उ खोट हमें देखते ना, अहाँके छाँटि भाभी, देतै। सही बात की भाभी? हाँ, नीके सजा बुझलियै। कनी देर बात पूछत ने तऽ जवाब देब आ तब बाद में खेलाय लगू, बुझलियै फूला? ए तो तो खाली कथी कथी तू कर गया ओकरा तब से तैयारी कर जिम से नहीं होता। हाँ या मुँह तैयारी करा दै छी। तैयारी हो जल्दी से, अब से गप आगे में लगले तब चोटिया देबो हम। जल्दी से लगा कुटुम सब बैठल है दूरा पर। देखा बाप, हाँ। लड़की तऽ सुंदर है। अच्छा। बियाह तऽ करबे करबै, महज एगो बाइक लऽ ले। ए सार मारतो कि नहीं? बाइक ल ले, अपने तो छेबौ ना, बियाह है भस तो ए लड़की जो रे इहे बड़का बात रहतो तोरा लागि। देखी बात कथी सुन रो, तोरा से कते रिश्ता एले कोई नहीं स्वीकारल को, बुझली? ए ते लड़की के भइए छै कनी वाला बंका नहीं, बुझली? एहि दुआरे बियाह भ रहल। चुप जा, बैठ जल्दी से। टाइम लगा देलियै। अरे लड़की वाला बात है, तैयारी होबा में तैयारी टाइम भऽ लाग जाइ जाइ छै, बुझै छै ना होइ छै। है। आब जल्दी से बौआ के लेने आबियौ। देखियौ, अपने सबके जे पूछऽ के है, इंग्लिश पूछियौ, हरेक भाषा के गुण है, अपने यहाँ पूछ सकै छी। आउ। अच्छा ठीक छै। बैठ एबा, बैठ, पूछियौ। की नाम भेलै बौआ? फूलो। लो। अच्छा, हाथे नहि करे तऽ तू सब बात नहीं बुझबही रे। लोग बर्तन की नहीं दे ठोक ठाक के, हम पुतोहु जब एकरा से बियाह करतै वही ना होतै। ओ अपनो बर्तन के देखी छ? चुप न तू। हम हाँ आ कहलिए कते क्लास पढ़ल? अखन बैचलर थर्ड ईयर में पढ़ै छी। अच्छा अच्छा अच्छा, रुक, कते क्लास भेलै बैचलर? तोरा समझ से फाजिल हो, हो 15 क्लास भेलै, 15 क्लास, 15 आर 8 फेल। चुप न। रौ जे जे पूछऽ के जोर से पुछियौ जाय डायरी में से लाओ। कहले तऽ सब चीज एकरा अबै है। कोनो दिक्कत नहीं ने? कोनो दिक्कत नहीं। कहली बउआ क्या गो मामा छ? दूटा। दूटा? मगर हम मामा से कथी करबै? अरे से बात नहीं, एरिया तऽ बुझऽ पड़ै छै ने सरकार। भाभी लडुआ भैया बढ़िया नहीं करी केहन बौना से बियाह करबो अभी देखियो ना। दिमाग के नहीं। ए तो कथी गलती फटी कहै छी? एके गो मामा है ना? एकटा अपन मामा एकटा चंदा मामा नहीं है। चंदा मामा के जोड़ी। पढ़ल लिखल बात होशियार बुझाइए लड़की। देखियो रिलेशन आखिर रिलेशन बुझे। चंदो के लोग मामा कहे है तै पर कहलकै। और कुछ पूछबै? नहीं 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 भक्त। ओके हमरा बड पसंद भेल। देखी लड़का के देखी। खार होय तो बौआ। बौआ खार हो। खार हुआ। देख। देखैबे नहीं करै छी एहि पर खार हुआ। आँख में कथी है? बनिया जी का याद देखियो। एके मिनट। कथी अहाँ आबै छी ना पहला कि अहाँ के बियाह करे के विचार ये? नहीं नहीं बड़ा छोट है। दिमाग अगर नहीं जोड़ ता लाइन पर ठाड़ा। देख देख बौआ देख केहन लड़का है से। बढ़िया है ना? अरे छोट छीन मटकूरी सन के लगे है लड़का, बड़ा होशियार है। देखै छी कते बढ़िया। हाँ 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 देखै छी धान सब भरल है। ए की भेला? ए की भेला? तो क्या छे? हैं? चंपावती। ए चंपावती से तो अगरबत्ती नहीं ले सालिए भागा ऐसा। बचा लिया है। हो काका हो हो लड़की में भूत आली हो। रे सारा मुंह देखे जैसे बात जान बचाने कौन के। चलो चलो भाग तू। नहीं हर से बियाह कर भाग ना। ए यहाँ से गए। देख रहा लड़का है का लड़का है। हम डर हो जाए अपने। हमरा बचा लिया। हमरा बचा लिया कौन के है? एहन लड़की से हम विवाह नहीं करा बेटा के। आ चिंता नहीं करू ठीक हो जतै हम जंतर बनवा देबै। जंतर से कुछ नहीं होता है। बाबू ये हार्ट अटैक में होता। छोड़ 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 ना। ए ए रुको रुको शांत रहे। ए बाप बाबू हम एके से बियाह करबा। अरे सारी हर बुद्धि कलिया से बियाह करबे। नहीं हम करबे त करबे। जकर पैसा करबे बाद डर में। भेल त बिरे तोरा। पकड़ ना। चुप दिमाग नहीं लगा। एकटा नहीं हमरा भी दूटा भूत हबे। एकटा चंपावती एकटा फूलावती मालावती बेटी। ओकरा सबके बन्हा देबै बियाह के बाद हम। तू बन्हेबी? नहीं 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 मर के जाता बियाह करिए। फरसाला फरसा फरसा ये नहीं होय त बियाह छोड़ दियो बियाह कैंसिल। एकर कान काट के खेबै। कौन के बताना रे? भाग रे भाग रे चल ले चल चल। ओकर कान खेबै। भाई गेलै भाई ओकर कान खेबै भाई गेलै। हे ए कथी भेलो फूल? मुँह ठीक है? कथी होइ चलब? आई कहाँ कुछ हमरा नहीं पता कथी भेल छल हमरा। नहीं कुछ अभी ता छोड़ दो की भेले से कहते तब ना। नहीं देखली भूत लागल छलै। कथी भेल छल? नहीं कुछ नहीं ई सब ई डनिया है सबके काम है। या ई सार सब डनिया है के घर में पोसने है। ए हमरा घर पर लागल तो गेले जोर जोर भीतर। आब ने लड़का वाला देखला पठाइब बेकार के बेइज्जती। तोरा तक तो मार मारबो हम। ई डनिया है कोहिना छोड़बै हम। हम जाय छै अखने ते हम धामी लगमे हम जादू क कने हम एकरा गुह चटली त फेर हमर नाम ने। ए हमरा घर पर लागल है सब सार सब। ओकरा पर ठीक कर।